ई मौगी त डर से बेचैन छै आ पड़ोसी सब त चलि गेलै आ मनसा जे छै से एकरा जगह बाल बच्चा भऽ जेतै त और हमर गुदान एहिसँ बढ़िया ने बाँस रहतै ने बसली बसतै। तरक्की प्राप्ति पता नहीं सब सास जे छै ने एकटा सब सास छै सब कुछ करै छै। हमर बुढ़िया जे छै ने हमर जान के मर गे मौगी गे भिखमंगा के बेटी अखन तक एकोटा घर के काम काज नहीं भेलै। भनसार बनलै कि नहि बनलै? करै छै मैं धीरे धीरे करै छै नहि छै कुछो नहि करल। कथी कथी तो तोरा सवाल नहि छौ देह में कथी भगवान जे धीरे धीरे तू करै छी गे? आँय ए माय अहाँके जे भी करना यऽ ने हमर बच्चा हेतै ने तकर बाद अहाँ हमरा कुछो कुछो करबै तऽ हमरा फर्क नहि पड़तै। बच्चा बच्चा के तू नाम नहि ले भिखमंगा के बेटी नहीं तऽ मारबौ एके बेर कि बच्चा के पेटक बता पेट में समझली? हमरा मारि दियौ हमर बच्चा के नहि कुछो करू। हां एनाही हम जे छै से काल्हि खुना लहा के छोड़ि देलहुँ रहए कले पर हमर सबटा कपड़ा रहए। आधा कपड़ा हमर धोइया तऽ ठीक से नहि धोइया एकदम लगै छै जेना पूरा जे छै देह में रगड़ै छै। अहीं की करै छियै? एकटा सत साउस जे छै ने बहुत प्यार दुलार दै छै। हमरो गामो में एकटा सत साउस छै कहाँ कुत्ते गजन करै छै। अगर तू मुँह लड़ेबही तऽ सुनि ले हम अहाँके कोन तू दाबि करै छै से हमरा तऽ घट कि हमरा गोर लगै छै गे? आ हमर साउस अपन रहतियै हमर बुढ़वा ससुर की बुझलकै कि अहाँ बियाह कर उठा के लाबि लेलक कि हमरा आठी से अहाँ गजन करै छियै। My गे my ई तऽ ओतऽ तक पहुँच गेलै हँ जे यानी हमर सिया लेलकै बियाह कऽ कऽ तऽ ई ओतऽ तक लेलकै। हमर ससुर पता ने बुढ़ा रे डरै छै डरै छै डरै छै। नहि मारू ने कथी तोरा होइ छौ गे? ओ बा अखन तक ई सब नहि केलक हँ भिखमंगा के बेटी के हम तोरा माथी आइ बुढ़वा दर्शन होता। ठीक छै ठीक छै मारू कोनो सब कुछ कर दै छै अस्थिर रहू ने। केकरा घर में हेतै अखन बैसे बर्तन? आँय कहिया जरै छै ई जे छै से मटका बेटा बिया कऽ खेलैथिन बच्चा बच्चा पेटे के बच्चा करै। हमरा मारू माय हमर बच्चा कोन चीज अहाँके करलक ये? तऽ ओ एगो लोकना भूल होना कुछो हमरा की करियै एहन हमरा अथी छै बच्चा छै पेट में तऽ हमरा कोनो काम नहि हमरा कहे होइ छै नहि कोनो काम कहै छै कोनो काम नहि छै कोनो काम नहि होइ छै पेटे के बच्चा पेटे के मारि देबै। एहन पापा नहि करू माय एहि पाप अहीँके लागत हमर बच्चा कथी कथी तोर जे छै से समय से कोई एकटा काम नहि करै छै। कथी भेलै? धीरे धीरे करै छै माय। बच्चा तू खेलेबही? बच्चा खेलेबही हरा संग? बुढ़वा ई बुढ़वा के न कोन जन्म के पाप करलियै बुढ़वा के की अहाँके बियाह करके लाबि लेलक। ओ यानी हमर घर वाला बियाह कऽ के लेलकै तऽ ई बार बार जे छै से धोछिया के बेटी से बात कहै छै गै। यहाँ सतबारना से तोरा झाँटि कऽ हम तोरा अथी कऽ देबौ की तू सोच लगे? अहाँके गोर लागै छी अहाँ कुछो नहि करू हमरा जे भी करना है हम अहाँ सब कुछ करि दै छी। ओन्ही जे छै से पंजाब में मरि रहल छौ हमर के छै तऽ जो हमर से के मरते तऽ तोरा नैहरा में नहि रहल जाइ छौ जे तू एतऽ बार बार आबै छी? आबै छी नैहरा के देबै तोहर बाप जे छै से कहतौ मांग नहि कहै छी कुछो कर देले। ई अखन तक देख हमरा भूख से हम अयलहुँ हन आना कऽ गेलहुँ रहए रोग नहि करके खाओ। ओ हमरा से मुँह लगै हाँ सब कुछ चीज मुँह लगै आबे दियौ बुढ़वा के तब हम अहाँके कथी हमरा उखाड़ि लेतै आबऽ दही ने बुढ़वा के की कऽ लेतै ओहो मर्दाबा के तऽ आइ जे छै से हम एर सब बढ़िया से ससारि देबै। हम अहाँके घर वाला रहतू ने तऽ देखा देतू हम। ओ तू हमरा मुँह लगै मुँह लगै की बुझै छी की बुझै छी? हाँ भिखमंगा के बेटी तै नहि ई हमरा जे छै से सबक सिखबै छै सबक सिखबै छै। जे टोला मोहल्ला के जे मौगी मुरसा जे बजतै तकरा तऽ हम जे छै से बढ़िआँ धान नाहित पैसबै आ चाउर नाहित फर फर कऽ निकलि जेबै। के हमर मालिक छै गे? बच्चा लेलक एगो लोकना छै। हँ आब आगे अखन तऽ जनमबो नहि केलहुँ फेर बच्चा हेतौ तऽ भरि दिना एना कऽ बच्चा लऽ लऽ कऽ जे छै से खेलबैत रहबै। हमरा दे जरै छै अपन गेल अपनौती में पाता गेल पितियौती सब की भेलै किया चंडालनी जकाँ करै छी? कहू तऽ एकरा पेट में बच्चा छै अहाँके बच्चा अखन तक नहि भेल है तें नहि बुझै छी केना ई भरल पेट में जे छै काज राज करबै। रे मर्दाबा कथी पुतौ करै छौ लोचना पुतौ कहै छै अपन गेल अपनौती में पादा गेल पितियौती में। जते हम सतेली साउस भऽ कऽ हम ककरो नहि बुझै छियै जे हमर सतरा पुतौ छै सतेली पुतौ छै हम अपना पुतौ से बढ़ि कऽ करै छियै। ई धोछिया भिखमंगा के बेटी एकटा काम नहि करैया। हमरा की कहै छलै ए बैठल जे छी से तू किया ने घर के काम काज करबी हमर ससुर जे तोरा बियाह क लेलको से कथी ले नौकर बनेला ने ई चुप रह हम बुझबै हम त जखन अबै छी तखन एकरा हम कानै देखै छी पीटे हम केना ई बात बुझबै जे छै से मरद के एगो मौगी नै छै जे टिपना लोर झाड़ैत रहै छै जे मरद के देखा के सब काम केलक आ जखन चलि गेल त बस भरि दिना रहल अपन मोबाइल पर लागल चाहे घर सुबह नहि त पड़ल रहल। हम जहन अहाँ से बियाह करऽ गेलहुँ अहाँ हमरा ई बात कहने रही जे नहि अहाँ के घर के हम जे छै से सबटा काज राज देखबै ओ पर पुतोह सबके देखबै अहाँ जे छै से एक बेर नहि बाजि सकै छी एक बेर नहि तू पहिलका पत्नी जकाँ हम रहब पहिलका पत्नी के देखियौ केना चंदा जकाँ हे भगवान ये काकी एना किया मारै छियै काका के? है चुप रहो ई बात अहाँ नहि बाजू आखिर बोलू जे अहाँ एलियै हन कथी लए से बात वाली भौजी किया कानै छै? ऊ तऽ बज्जर खसै ई सौतीन के पुतोह भेलै आँय आ से जाकऽ जे छै से हम आबि कऽ हम बियाह कऽ कऽ जे छै से फँसि गेलहुँ एहि बुढ़वा ई बताबू काकी मतलब कि सौतीन के पुतोह भेलै ई आब अहाँ के पुतोह अहाँ के बेटा भेल बेचारी मरि गेलै बुढ़िया। ई बताबू हमरा ससुरारि में एहन हमर साउस छै जे कहियो बुझलियै ने जे साउस साउस छियै बुझलियै एक एकटा सतवा साउस तऽ केहन नहि छै ई बेचारी के जे गजन करने छै एना करि कऽ। अहाँ जे छै से ई बात बजै छै ई मनसा हमरा की कहलक जे गे मगी तोरा जे छै से अगर तोरा बाल बच्चा हुआ देतौ तब हुआ देबो तऽ तखनी जे छै से हमरा पुतोहके हमरा बेटाके नहि ई मनसा जब हमरा बाले बच्चा नहि हुआ दिअ एकोटा हमरा अपना कोइके जन्मले नहि दोसर पुतोहके जे छै से अथी करैत रहतै। देखियौ तऽ टाइम पूरल छै कुछो भऽ जेतै तऽ ई बताबऽ जे ई उम्र में तोरा नीक लागे रह काकी मरि गेलै तऽ ई उम्र में तोरा दोसर बियाह करनाइ नीक रहे? हम ओकरा माथा चीर के देखलियै हमरा तऽ कहलक जे सब घर सम्हारि लेबै। नहि तऽ जब एगो तोरा बेटा रह खुट्टा रह घर के तऽ ओकरे लए के तू रहतियै ने कथी लए दोसर बियाह कर? हम पछताइ छी पत्नी जे रहै देखत ने किछु कहियो नहि ने दै छै। कथी पंचायती कहि रहल छी? अरे पंचायती ठीके ने कह रहलियै ई सौतीन जब हमरा पहिले कहली सौतीन के बेटा पुतोह छै कि हमर बेटा पुतोह छै कि हम जन्मलियै रहे जे तोरा दर्द होइ छौ रे मनसा। अरे हाँ हमरा से सुन तू हमरा से बियाह केलहुँ जेना जेना हम कहम तेना तेना चलऽ पड़ता। अगर देखियौ काकी हम जहाँ से बियाह केलहुँ हँ भगवानो केहन छै जे अहाँके धिया पुता नहि देलक कियाकि भगवान के पता छै एकरा धिया पुता देबै तऽ सौतीन के बच्चा के नहि देखबै। हमरा घर के अहाँ पंचायती मुखिया ने बनै पंचायती ने हम तऽ दही मांगे लए एलहुँ रहे लेकिन ई सब हालत देख के हमरा तऽ रहल नहि जाइ छै। दही तऽ नहि छै हमरा घर के। हाँ मुने लगबू की कहलू कोन जन्म के हम ससुर के गए लागी अरे रहिए बुढ़ारी में फैलारी कर लगे बुढ़िया के बियाह। तऽ सुनू ना सिपौल वाली भौजी अहाँ चलि जाउ ने नैहरा। नैहरा में के छै? नैहरो में मरल छै। कथी अहाँ सिखा रहल छी? अखन केकरा घर में ने खाना पीना सबटा भेल होइत रहे आ से कम करनी मौगी से कोना करतै ओ खाना पीना? हां केना सबटा बात अहाँ अपने जोर से बाजै छी। अरे हम तऽ करबे करब बियाह के लेल हम की हमरा घर हमरा सबके जरा दियौ वही चाह रहल हम की करियै? सुनू सुनू ना काकी वाला गप तऽ हमके बजने जाइ छी। ई बताबू तऽ ई की कोन खुशी में है एते सजल धजल छै? किया ने सजल कहै छै की हैं हम किया नहि छै सजल? ई मनसा जब पुतोह के पाट लड़तै तऽ सबटा बर्तन ई मनसा मारे पुतोह के पाट नहि लड़ै छै रे मनसा नहि हेतौ तऽ मऊ के साड़ियो जे छै से खींच दही। देखियौ ई हालत में अगर अहें खाय लए बना लेबै अहें सब काम कर लेबै तऽ की हेतै? जब भए जेतै सब कुछ कर दे। हां बच्चा खसतै जखन ओ भरल पेट छै भोग नहि केना के देखियौ ने हम की करब अहाँ मरे कथी गाला कुछ गाला बाप रे एकरा रसलीला रहै छै। अहाँ के घर में जे रसलीला होइया तऽ हम जाइ छी देख ला हमरा घर के अहाँ एलहुँ रसलीला देख ला चुपचाप जब जही रास्ता से ओही रास्ता ककरो मोजर नहि हम सोचलियै काका बढ़िया लाभ नहि काकी की करब हम हमरा तऽ कुछ एना सुनू भाभी चलू भाई एकरा बेचारी के घर में ले जाओ कनी पानि तानि पिया देखियौ एना नहि करू नहि हेतै तऽ हम अपने अपने अहाँ अहाँ लऽ जाउ जाउ कथी लगा धक्का धक्का दै है बड़ा हार जाइ छै देखियौ काल्हि कुछो भए जेतै ओ खातिर हमरा लंका में डंका लगबै एकरा बहू से कम हर जाए एकरा माय से कम हर जाए एकरा भौजाई से कम हर जाए एकरा बहिन से अहाँ पड़ोसी से कथी लड़ाई करै छियै? भगवान अहाँके कोइ कहबो नहि चलै ओ बेचारी कम से कम दया चुप भाग भाग भाग। एना सुनू ने काका काका एना सुनू हमरा आर के जाइ छी हाथ जोड़ै छी अपन पुतोह के ध्यान ख्याल राखू ठीक छै? हैं आबैत रहबै देखै ले कोन ठीक छै बुढ़िया तोरे हमरा मारे की करब कुछो भए जाए तऽ ओ खातिर अब जस लगा हमर घर में जाके घिनिया जाए बुझलियै? सब जनानी छथिन हम की करबै? हम तऽ जे संताप हमर हम नहि करै करै छी हम पुतोह के जे छै से एते करनी करै छी। हैं कि तू की करै छ? नहि करै छी। तखन से जे छै ओंगरा ओंगरा देलहक एको गो आदमी के मोजर नहि दै छ। अरे त कम से कम बच्चा हुआ दा आथन बथन तकर बाद देखब जे ई करै छै कि नहि करै छै। तहन तोरा उल्टा के देखा देतऽ, घरक काज कए के देखा देतऽ। मर की भऽ रहल ये? दर्द भऽ रहल छै तऽ जनानिये ने ओकरा सम्हारै छै। हम बहुत सुध हमरा जे छै ओ पत्नी नहि रहल। आब चिना पाँच लन्ना में होइत रहै छलै, आब करियौ ने। ओ पत्नी जे आइ रहितै तऽ आइ एकर ई दशा रहितै आ घरके हमरा ई दशा रहितै। हमरा दोसर जरूरी पड़तै। जाउ जाउ ने कनि पतीला लऽ कऽ जाउ ने, अहाँ गरम पानि कऽ कऽ अखनो कम से कम देखियौ ओकरा। गरम पानि कऽ कऽ हम देखै छी। अच्छा ठीक छै, से हम लेने आबै छी। चलिए, बहुत तेज दर्द हो ई मौगी तऽ दर्द से बेचैन छै, पड़ोसी सब तऽ चलि गेलै आ मनसा जे छै से एकरा जगह बाल बच्चा भऽ जेतै तऽ आओर हमर गुदानत। एहिसँ बढ़िआँ ने बाँस रहतै ने बसली बसतै। हाँ हाँ कनि आँखि मुनू, आँखि मुनू, कसि कऽ मुनू।